नमस्ते साथी सब, जय सियाराम, हर हर महादेव। सावन सोमवारी के अहाँ सबके सम्पूर्ण गोटे के हार्दिक मंगलमय शुभकामना। और अहाँ सब केहन छी दर्शक सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै, हमहूँ सब ठीके छियै। अहाँ सब पूछैत रहै छी अहाँ सब केना छियै, कमेंटमे बहुते कमेंट करैत रहै छियै, तऽ हमहूँ सब ठीक छी, ठीक कऽ रहल छी अपना आपके सब गोरा। तऽ ई आइ वीडियो बनाबऽके हमर कारण वजह छलै कि अहाँ सबके बहुते रास कमेंट सब अभी अबैत रहै कि ई ओ कहि कऽ। सबसँ पहिले तऽ कमेंट अबैत रहै पोस्टमार्टम रिपोर्टके लऽ कऽ अनिशाके। अनिशाके पोस्टमार्टम रिपोर्ट अयला 10-12 दिन पहिले, मतलब 10-12 दिन पहिले चलि आयल है। आ जे नेपालके दर्शक सब छी हुनका सबके तऽ न्यूजके मार्फतसँ पता चलि जाइ है, लेकिन जे इण्डियाके भारतके दर्शक सब छै हमरा सबके, हुनका सबके तऽ शायदे कि ककरो ककरो पता होतै, ककरो ककरो नहि पता होतै। तऽ अहाँके न्यूज सबमे पूरा फ्लैश कऽ देने है, हमरा सबके हाथमे नहि देने है साथी सब। हम पहिले वीडियोमे कहने छली कि हमरा हाथमे अयतै तऽ हम अहाँ सबके जरूर देखेबै, लेकिन हमरा हाथमे अयबे नहि केलै अनिशाके पोस्टमार्टमके रिपोर्ट, तऽ हम केना देखेतियै? हमरो बुझल नहि छलै कि हाथमे नहि दै हइ कहिके। हम आब बुझलियै, कैलाकि कहियो कोनो एहन देखने नहि छलियै, एहन चीजमे पढ़ले नहि छलियै, पते नहि छलै। तऽ हम कहि देलियै कि हँ, हाथमे हमरा हेतै तऽ अहाँ सबके देखेबै, लेकिन हमरा हाथमे नहि एलै साथी सब। आओर पोस्टमार्टम रिपोर्ट चलि आयल हइ, सेल्फ हैंगिंग हइ। आ हमरा बातपर यदि अहाँ सबके विश्वास नहि अइ तऽ अहाँ सबके कनिका क्लिप ओ वीडियोके जे जिला प्रहरी कार्यालयके जे पुलिस हइ ओ इन्टरव्यूमे प्रेस कॉन्फ्रेंसमे कहने हइ, न्यूजमे फ्लैश केने, ओ वीडियो अहाँ सब देख लू कनिका। अब पोस्टमार्टम रिपोर्टमा अब कज अफ डेथ उल्लेख गरेको छ। अब यी अब ह्याङ्गिङै देखिन्छ। अब त्यो मतलब कि अब देख्दा त्यो देखिए पनि अन्य चिजहरू पनि अनुसन्धान भन्ने कुरा त रहि नै राख्छ। तऽ साथी सब, अहाँ सब देखलियै वीडियो, पुलिसके बात सुनली अहाँ सब। आओर बहुते चैनल सब जे हइ, न्यूज चैनल सब, मॉडल खबर, धनुष टीवी, टीवी टुडे, सबमे न्यूज आयल हइ पोस्टमार्टम रिपोर्टके, तऽ अहाँ सब ओहूमे जाकऽ पूरा वीडियो देख सकै छी। दोसर बात ई भेलै कि अहाँ सब कमेन्टमे कहने छी कि ओहि दिन जे कपड़ा हमसब जरेलियै, अनिशाके कपड़ा सब छलै से सब जरेलियै, सभे जरा देलियै, तऽ ओहिके लागि कतेक गोरा कमेन्टमे कहने छी कि गरीब हइ कते, गरीबके दऽ दियौ, गरीब लग कपड़ा नहि हइ, अहाँ सब एते एते अथी कयली, अहाँ सबके के बुद्धि देलक, के दिमाग देलक? तऽ अहाँ सब कहलियै कि गरीबके दऽ दियौ, तऽ ओ बात हम बुझलियै, अहाँ सबके बातके हम इज्जत करै छी, लेकिन अहाँ सब अपने सोचू कि घटना भेला कते दिन भऽ गेलै, कपड़ा हमसब अभी कैला जरेलियै एते दिन बाद कैला? जबकि अपना सबके तखने जरा दै हइ जखन दिन पुगि जाइ हइ, 13 दिन 14 दिन भऽ जाइ तखने अपना सबके जरा दै हइ या दऽ दै हइ या फेक दै हइ, कुछो होइत रहै। सबके बुझल अइ, ई कोनो नया बात नहि हइ, सबके होइत रहै एना घटना कोइ तऽ जल्दिए मतलब फेक दै हइ, जरा दै हइ, लेकिन हमसब एतेक दिन इन्तजार कैला केलिए? कपड़ा सब मोटा बान्हि बान्हिके राखने छलिए साथी सब देबऽके लेल। बहुते जगह बहुते जगह कहलिए कि हम वीडियो बनाके नहि राखलिए। केना हम वीडियो बनाके राखू ओ चीजके? केना वीडियो बनाके राखू? अहाँ सब अपने सोचू कि कपड़ा हइ अनसाके, लऽ जाउ, ककरो इच्छुक छी तऽ। केना वीडियो बना सकै छी ओहि चीजके? अहाँ सब अपने सोचू। लेकिन मुँहसँ कहली बहुते गोराके, 10 गोराके कहबो कयली कि अहाँके गाँवमे होइत कोनो गरीब या ककरो कपड़ा नहि हइ तऽ अहाँ सब प्लीज हमरा सम्पर्क करब। कते गोराके कहबो कयली अपनेसँ जाकऽ, लेकिन दुर्भाग्यवश कहू या कुछो, कोइ कपड़ा लै लए नहि मानै हइ। पता नहि ओकरा सबके कथीके डर हइ, कथी हइ, पता नहि, भगवान जाने। कहै नहि नहि नहि, हम नहि लेब कपड़ा, एना ओना 10 रङ्गके बात सब। तऽ हमरा नहि नीक लागै छलै कि मतलब बेज्जती, एक बेज्जती बुझाइ छलै हमरा, अंशाके बेज्जती बुझाइ छलै कि कोइ ओकर कपड़ा नहि लिअ चाहै हइ। कोशिश नहि कयली से नहि हइ साथी सब, अहाँ सब सोचैत हेबै कि हम कोशिश हमसब नहि कयली। बहुते कोशिश कयली। एते दिन तक कपड़ा पटिया कऽ उटिया कऽ सब चीज कऽ कऽ राखने छली ताकि ककरो दऽ दी। बहुते जगह गेबो कयलियै, कोइ लीही नहि चाहै छलै। मतलब ओकरा सबके मनमे कथी डर छलै, गलतफहमी छलै, कथी छलै। तऽ लास्टमे साथी सब हारि कऽ कपड़ा जरेली। कथी करू कहुना, लास्टमे हारि कऽ हमसब कपड़ा जलेली। जानि बुझि कऽ नहि जलेली, मजबूरी बस जलेली। सब चीज जलेली, कोइ कुछो लिअ ला नहि मानै हइ। ओकरा सबके मनमे डर भऽ गेल हइ कि आत्महत्या केने हइ, तऽ मतलब पता नहि भगवान जाने कथी लए डरेलै ओसभ। आ बहुते गाँवके लोकसभ सेहो कहलकै कि जरा दियौ कपड़ा सब जरा दियौ, एकटा याद होइ हइ, देखबै तऽ याद औतै। तैयो एक दूटा चीज सब कनि मनि राखने छियै यादके लागी। तऽ दोसर चीज ई छलै अहाँ सबके क्वेश्चनके आंसर। आओर तेसर बात मनीषाके बारेमे, तऽ मनीषाके हम कनि देरमे बात करब जी। एकटा चीज आरो हम कहऽ चाहै छी कि कोइ कोइ महानुभाव सब वीडियो बनाकऽ राखने छी व्यूजके लागि, लाइकके लागि, आओर विभिन्न किसिमके खराब चीज, खराब गारि, अपना आपके रिपोर्टर बतबै, अपना आपके रोस्टर बतबै छी। तऽ हम ई कहऽ चाहै छी कि अहाँ गारि पढ़ै छी, माय बहिनके गारि पढ़ै छी, खराब खराब गारि पढ़ै छी। यदि अहाँ जब ककरो गारि पढ़ै छी, ओ आदमी गलत नहि हइ, तऽ ओ गारि अहीँके लगतै, अहीँके अपन आदमीके लगै हइ। जे जे नाम अहाँ लेने छी, ओ अहीँके हुनके सबके लगै हइ। तऽ हम रिक्वेस्ट करऽ चाहै छी कि अहाँसब गारि नहि पढ़ू ककरो। कोइ दुःखमे हइ, कोइ तकलीफमे पीड़ामे हइ, ओकरा टारगेट कऽ कऽ गारि पढ़ै छी। एक दू गोराके हम कहि रहल छी, सब गोरा नहि, एक दू गोराके। अहूँसब वीडियो देखने हेबै, हमर बात बुझि गेल हेबै। तऽ प्लीज ओहन काम सब नहि करू, नीक नहि होइ हइ ओ चीज सब। गारि नहि पढ़ू ककरो। ककरो अपन आदमी दुनिआँसँ चलि गेलै, ओकरा गुमा देली हमसब, तऽ ओकरा ऊपर टारगेट कऽ कऽ गारि नहि पढ़ू अहाँसब प्लीज। आ कहै जे कोइ कोइ कहै कि मिथिलावासी कहू अपना आपके, हम मिथिलावासी छी हमसब। हमरा सबके टीमके नाम है लव यू मिथिला, आ लव यू मिथिलाके नामसँ हमरा सबके कम्पनी दरता है। लव यू मिथिलाके नामसँ कम्पनी दरता है हमरा सबके, आओर हमसब लव यू मिथिला टीम छी। हमसब मिथिलाके छी, आइसँ नहि, जनमे हमरा सबके मिथिलामे भेल अइ। तऽ यदि कोइ कहबै कि हमसब मिथिलाके नहि छी, तऽ गलत बात अइ, हमसब स्वीकारिए नहि सकै छी। हमसब मिथिलामे रहै छी, जनक नगरीमे रहै छी, सीता माताके नगरी, सीता माताके जन्मस्थलमे रहै छी। हमसब मिथिलाके छी आओर हमेशा रहबै। तऽ कोइ कहबै कि नहि छी, तऽ ओ बात गलत हइ। हमसब स्टेप लेबै। हमसब सब दिन मिथिलेके काम कयली, मैथिली भाषामे काम शुरू कयली, मिथिलेके अगाड़ी बढ़ेली। हर संस्कार, हर कल्चर, हर चीज मिथिलासँ शुरू कयली, मिथिलेमे खतम कयली। तऽ ई बात गलत हइ कोइ कहने छी कि अहाँ सब मिथिलाके छी कहू तऽ एना कऽ देब, ओना कऽ देब। तऽ अहाँ कथी कथी करबै से कहू ने? हमसब तऽ मिथिलेके छी, कथी कहबै, कथी कहू? मूर्ख आदमीके के समझाबऽ सकी है? मुँहे है बाजि लै छी, लेकिन बजलाके बाद ओहिके परिणाम कथी होइ से नहि बुझै छी अहाँसब। तऽ साथी सब, देखियौ, तेसर सवाल अहाँ सबके कि मनसा दीदी को बुलाइए, मनसा दीदी अकेली है, आप लोग संग में रखिए। तऽ मनसा दीदी कब का चली आई है, लेकिन मतलब वीडियो नहि बनेने छली। देख सकै छी मनसाके। कहिया एलियै? आइ 4-5 दिन भऽ गेलै। 4-5 दिन भऽ गेलै। अभी अतै है, अतै छी सब गोरा एके जगह। तऽ अहाँ सब कमेंट कयने छलियै, ताहि दुआरे हम मनसाके एतऽ बजैली, देखैली कि हम चलि अयली कहि कऽ। साथी सब, तऽ कहू, कथी कहै छी? कथी कहै छी? कथी कहै छी? हमरा पूछै छी? हँ। जेहने पहिने हमर वीडियो बनबै छलियै, अहाँ सब हमरा सबके हिम्मत दू, हमसब फेर सरियाके ओहने वीडियो सब बनब बनेबै। अहाँ सबके मनोरंजन करबै। अहाँ सबके मनोरंजन करेबै आ हमहूँ सब बढ़िआँसँ वीडियो करबै। अगाड़ी बढ़बै ने। आगाँसँ तऽ सीधे एतऽ चलि एलियै, आब फेरो धीरे धीरे ससरऽके कोशिश करै छी, बढ़ऽके। आब केना होइए से सब आब अहीं सबके हाथमे हबऽ। भऽ जेतै। सब गोरा साथमे है, सब गोरा दर्शक सब साथमे है, ब्लेसिंग है दर्शक सबके। नहि देखै छी कते सपोर्टिव, कते सपोर्टिव दर्शक सब है अपना सबके? Thank you so much for that. साथी सब, तऽ साथी सब, अहाँ सबके जते कमेंटके सवाल छलै कमेंटमे, हम ओहिके जवाब अहाँ सबके दऽ देलियै। कोनो चीज छुटि गेल होतै तऽ फेरसँ अहाँ सब कमेंट करब, आओर कोनो चीज गलती बजा गेल होतै तऽ माफी चाहब, आओर कोनो गलतफहमी नहि राखब। हमसब किछो छुपबै नहि छियै। अहाँ सबके पता नहि चललै, अहाँ सबके अहाँ सब लग ओ चीज पुगलै नहि, ताहि दुआरे अहाँ सब पूछै छियै। लेकिन अहाँ सबके हम कहि देने छियै तऽ अहाँ सब अपनो न्यूज चैनल सबमे पोस्टमार्टमके रिपोर्टके बारेमे बुझि सकै छी। तऽ चलू साथी सब, thank you so much for watching this video. इतने कहला हम ई वीडियो बनैली। तऽ जय सियाराम, हर हर महादेव, धन्यवाद।